ए बेचुआ हाँ यार हमरा गाजा के नशा लग गेलो हाँ अहाँ तऽ पिन पिन न तो जेना ऊपर में हाला जो है पटक दे हा हाँ आ कपार घूरे छौ हाँ तोर के 10 टा लगै छी एक एक सौ और मार ले ना तो तब है हम नहीं लगाओ ए, एक एतऽ सौ बैठल छी एतऽ बैठल छी एक सौ और ले हौ हमरा कुछो खाय ला मन करो होया कथी कथी खेबी खाय ला मन करो कथी जेहा देबी सेहा खा लेब अखनी कुछो दे न देलियै ने तऽ हत्ता छै कुत्तो दे बिलाइयो दे हम खा चिबा लेब सब हाँ आब हमरा गांजा आब काम नहि करै आब सुइया भोंकबै तऽ सुइया आब सुइयो नहि काम करतौ हमरा तते लागि गेल हौ हे हे बेचुआ रौ हाँ आवाज सुनली रौ थोड़ी के आवाज सुनली रौ रे हाँ। चंदन हाँ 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 एते सुनसान में कोन छौड़ी आयल हे रौ हौ नहीं जे फैप लगतै ने तऽ पटकबै एके सार के हाँ। हम इएह तकै छलियै हाँ, इएह हाँ। खाय बला तकै हाँ। छलियै हम ओहिके बाते नहि बुझैत रहै चली तऽ चल ना के है एहन सुनसान जगह में हे, हे, बस, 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 बस। ए केकनी के है उ खेत में ले ऐ छोरा सब हेटा बार के कथी करे तारे हमर उ हमरा खेत में सब न है तोहर स्याह सब हो बैठल बुझली सया कि नहि? सब कथी के सया सब तोहर बेसी स्याह हमर सब हो बोलबी तोहर स्याह छियौ हम मार खाए के मन हे हो कथी आय? मार खेबी गए अंकर खेत में आके बैठ के है कथी करे तारे तोन के ऊख चराले बैठल बारी हे, उही केरा चोर चोरेबो तोरा चोरेबो तोरा कथी करबी तू गए हे हम तोरा कथी कहे तारे से तोरा ऐसन बात बोले तारी आय हे गए तोरो के हमरा न नहीं चिन्हली गए हमरो के हे गए, उल्टा उल्टा चोरी उल्टा सीना चोरी करे तारे अंकर खेत में आके बैठ के है कथी करे तारे तोन के कथी बेसी करबी? बुझै तोहर छै। घर जाके कह देबो कथी कहबी गए तोहर मुंह देखे तू कथी करबी गए हे गए रुक हम घर जाके हम पापा माई के हम कह दे तारे रुक पापा माई के कथी करबी हमरा कह न हमरा हमरा कह हमरा के असगर देख के हम पैदा रही तीन जना मिलके एगो छोड़ के मौगी के हैं तोरा कथी कहै छौ तोहर में देह में भिड़ा दियो सकै एना बजै छी है तोहर देह में भिड़ा दियो सकै एकला ठीक ना बे तो बुझले आ भिड़िया गेलियो तऽ कथी भऽ गेलो है आ भिड़िया गेलियो तऽ कथी भऽ गेलो है असगर देख के हेपै तोनी के तीन जना रुक देखे तोरा घर जाके कहबो तोरा घर में ना तो देखे बैठ के लचम कथी कथी गाजा पी के तोनी के मात लागल हौ है गांव में कहला से कुछो नहीं है तो बुझली कि ना के या हम उड़ा देखे ठीक ना बताओ खेत में भाषा तो लोग देखते तो फेकुआ है है लेना मुंह मुंह ना चुप हेरो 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 ऐ ऐ तोरा और के कथी छियै गै माय गै माय गै हे भगवान हे भगवान ऐ तोरा सबके कथी छियौ गै तैया गै उठ गै उठ गै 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 निर्लजा भरुआ सब एक गोरा छौरी में तीन तीन टा छौरा जे भिड़ल छी हेरो निर्लजा तोरा और के जी जान में डर नहीं छौ रुक आब जाइ छी हम गाम में पंचायती बैठा के हम देखी गई माय गई दौड़लिए फोनो बिसरि गेली कि घरे में देखी आ एहन जे जोंढा सबके करम कऽ चल आइ घर में जाइ छी थाना में निवेदन दऽ हाँ, के पुलिस कतौ मँगा- निवेदन दे हमरा सबके मतलब ना है हाँ। डरे वाला हाँ, नहीं जो, छै जो, ए, जो। हाथ में हथकड़ी लगा के जेल में नहीं सड़ल तो हमहू की बाप के बेटी तू कथी समझने छी रौ एहि मुद्दा के मामूली रौ घर में नया बहिन नहीं छलौ है बुढ़िया हाँ, बेसी न बजै। हे देवा तो भीड़ तऽ देखै छी ठोर हे, बुढ़िया, बुढ़िया। रे तू कथी बुझै छी ओकरा समझने छी ओकरा ओकरा बूढ़ हड्डी में दम छै मारबो फटबो दाँत तोड़ के खा ए देबो। बुढ़िया बक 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 बजै छी चल कनी आइ मर्दबा छी तऽ सरहना में चल आ आइ तब हम जाइ जेबै छी। चल पुलिस जेबै चल न। देखै छी बुढ़िया तोरा हम बाद में देखेबो थू तोहर नाम मर्दी अखन थू। तऽ देखी ने अखन ए, बुढ़िया, तोरा और के लाज शरम विचार के तो निर्लजा भरुआ रे रे बेचना के बेटा तू कहना एना भेला अरे रे श्रीचंद के बेटा तू तेहनंग रे रे मंगला बेटा तू तेहनंग चल तीनू के रे तोरा और के घर में दू दू टा तीन तीन टा बहिन छौ अपना बहिन से हे, मना कर बुढ़िया, दी बेसी बात, हे, के नाम नहि लाने दो, निर्लज्जा रे बुढ़िया। ई अपन बहिन के नाम से बुढ़िया। कटा कटा के लगै छौ इहो त के बेटी छियै रे निर्लज्जा भरुआ सब कहाँ के नहीं त चल भरुआ सब या घर में अच्छा चल ना घर में आज तोरा और के हाँ। मुहे मुहे जमाल लगबै छी चल के पुलिस के देखलकौ? फोन करबे आ पुलिस हम छियो गवाही के हम देखल हम लोग के तीन आदमी कोई विश्वासे न करतो। के तब के देखलकौ? नहीं करते रहो हमर विश्वास के नहीं करते? कोई न करतो। कोर्ट कचहरी जतऽ जाय पड़तै ततऽ जेबै। बेटी बजै छी। चल चल कुछो नहीं। बुढ़िया कटबो तोरा कटबो। हमरा रह हमरा। हाँ। ए बिच्चा के तोरा किनबौ। सब सन के तऽ हम 10 टा के देखबै तू केहन छै। चल पहिने रन में असगर धिया पुता के जहाँ देखे के गाड़ी पर है। स्टार्ट स्टार्ट हो गेली अपना गाड़ी पर अपना है। के तोरा और के रुक आइ देखबै छी। कथी देखबी? कथी देखबी? कथी देखबी तऽ तोरा है। ना करे है बुढ़िया रो। माय समझने छी हमरा, कथी कथी समझने छी हैं? चल न, एक शेष भऽ गेलै एहि गाम में। आब एकर बेटा सब आगि लगा के गाम के रीति बिगाड़ के छोड़ि देलकै। हे भगवान, आइ हम अपना आँखि से देखली। हम कहै छलियै कला चौरिये चौरिये निर्लजा सब बौआयल फिरते, ई तऽ छौरी सबके असगर पकड़ि के आ तब एना निकाह झोंकि एना बलात्कार करै लए चाहै छै ई सब। आइ नहि छोड़बै, कोनो हालतमे आइ नहि छोड़बै। आइ जाके थानामे निवेदन दऽ के, पुलिस के बोला के, पंचायती बैठा के आइ नहि छोड़बै। चल गई दैया, चल हमरा थाना तोरा, लेकिन बजऽ पड़तौ। जतऽ कहबो बजला ततऽ बजऽ पड़तौ। हमर साथ तू दे। ओकरा सबके देखिए हम घर घरारी बिलटा के हम जेल में सड़ा देबै। चल यार चल, देखल जेतै। बाप रे बाप। हे, जल्दी आना रे छिपिया। हाँ। आब हमरा महसूस है छौ बेचुआ, आब हमरा महसूस है छौ, लेकिन वह केकरो बेटी छियै, वह केकरो बहन छियै। आँय? आ हमरा तोरा बहन के जे कोई ओना करतियो, इज्जत में हाथ देतियो तऽ नीक लगतियो? एकटा बात बुझ न काकी, ने हो समाज से भी है। हैं? सख्ते ढोल पीट देतो। हाँ, आब तऽ गलती तऽ भइए गेल ने। हाँ। है जेना ई गाँजा या दारू जे पियै छी ने, ई सब छोड़ि दे है बरू रौ। बुढ़िया जे केहन आदमी देख लेलकौ ने, बुढ़िया जे है गाँव के कार्यकर्ता छियौ, छियौ इएह ने छियौ कि ने के? हाँ, तो अपनों के आप कथी करबे? माफी तो मांगे पड़तो, गलती कर लेली अपनों के। ने सुन है, चल अपना सब माफी मांगि लेब, ने तऽ बुझी बुढ़िया जेल लगा कोर्ट तक देतौ। लगल लऽ जेतौ आ जेल तक लऽ जेतौ आ तब खेत कोर्ट के पथार जे हौ सब सेहो बिका चलि जेतौ आ मारि के मारिो खबा धन संपत्ति सब नाश भऽ जेतौ, तबो ने जेल से छुटबे बरू। हे गांजा भांग छोड़ दे, चल माफी मांगि लेबै। हाँ। अब आ इएह उ नहीं करे करबी ने पड़तौ। तऽ गाँव में घूमे के मुँह नहीं रहतो। हाँ, अपनों के बड़का गलती कर लेली। चल दारू पी के आई, गांजा पी के आई। ठकुआ। हम कान पकड़ हमहूँ तोरो कान के बचा, करबे आइ तऽ दिन कर। से नहीं, नहीं, हमहूँ हमहूँ जेबै। कान बचा, आइ दिन से हमहूँ हमरो के जेबै, नहीं चल। करबै। हमरो के नहीं करबै आइ चल दिन चल से। हे गलती मांगि चल शनिवार चल ना। आ, ना चल ना। कतऽ भूत लाल जाइ छी, चल।